गदैया गदैया रे बजर खसुआ, तोरा कहलियो गाय किन के लाबला, तू बियाह क के चलि एलियो। गदैया गदैया रे कर फुट्टा रे, केना क के तो बियाह क के लऽ ले रे करीब। हम तऽ नहीं रह देबू एकरा, हम चिते छलिया, तू दोसर बियाह क के लऽ ले। कहता रे बजर खसुआ, तोरा एक करती हमरा पर माया दरेग न, एतना माया नहीं लगलू रे कर फुट्टा। हम तऽ एकरा नहीं रह देबै। गे दैया गे दैया गे, केना कऽ के दोसर बियाह कऽ लेलकै। हाँ, एहने सन सन बहुत रास कॉमेडी लऽ के हम रीना यादव बी एन पटेल के संग अहीं के शहर दोहा कतार में आबि रहल छी धमाका मचाबऽ 18 दिसंबर के। और हमरा संग आबि रहल अछि डांस लऽ कऽ काजल, ममता, ज्योति सेहो विजन ग्रुप के साथ अहीं के दोहा कतार में। अपने सब एते विश्वास राखू कि हमसब मैथिली भोजपुरी प्रोग्रामक संग एकदम धमाका मचाबऽ आबि रहल छी अहीं के दोहा कतार में।